जय मिथिला। हम टिंकू झा। देखियौ, आत्मनिर्भर मिथिलामे खेरही जकरा मूँग कहै छियै, आओर पहिलेओ हम कूड़ी देखेने रही अहाँ सबके। एहिबेर ओते बढ़िआँ फसल नहि छै। आ देखियौ, माय बहिन सब जे छथिन केना तोड़ै छथिन एक एकटा कऽ। की तोड़ै छियै? खेरही तोड़ै छियै। आँय? खेरही। तऽ खेरही तोड़ऽके समय सुबह आओर शाम होइ छै, आओर ई रौदीमे होइ छै। लेकिन एहनो रौदी नहि होबाक चाही जे खेरहीके गाछे जलि जाइ छै। देखियौ देखियौ, खेरही छै एहिमे, जकरा मूँगके दालि कहै छै। आ देखियौ, हम छोड़ाओ कऽ देखबऽ चाहब। एहिबेरके दाना सब ओते बढ़िआँ नहि छै, छोट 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 दाना। कनि छोड़बियौ ने ये, कनि हाथमे छोड़ा कऽ देखबियौ ने थोड़े। यौ, कर कुटुम्ब लए चलि आयत रहिका मे तऽ कहतै की जे कथी हमर सब कथी दीदी चोरी केने छियै अपन खेरही खेत तोड़ल गेलै के वीडियो वाला अपन अपन वीडियो खेत बना मे देने। अपन खेत मे तोड़ै छियै ने। तऽ ककरो गायमे आ तऽ मोबाइल मे सब तर चलि पूरा जेतै। दुनिया पूरा दुनिया देखत चलि जेतै। अमेरिका इंग्लैंड सब देखत। बूढ़ी माता देखियौ, ओ कहै छथिन ई सब तऽ चलि जेतै। अरे, ई मिथिला के पावन धरती छै। सब तर चलि जेतै गाम कनि गाम। देखियौ, आ देखियौ, खेरही ई तोड़ै छथिन। देखियौ, खेरहीके खेतमे छी। की तोड़ै छियै बूढ़ी माता? खेरही। खेरही कमे तोड़ल यऽ। की करे, हमरा नहि उसरैया। नहि उसरैया? नहि। आ देखियौ, बूढ़ी माता सेहो खेरही तोड़ऽमे व्यस्त छथि, आओर ई मिथिलाके कल्चर छै। देखियौ, खेरही खेलासँ पेट साफ होइ छै ने बूढ़ी माता? खेरहीके चटनी जे बनेबै बॉयल कऽ कऽ, एहिमे नींबोके जरूरत छै। एकर दालिओ बड़ी सोहनगर होइ छै, पहिलेहो कहने छी। ओहि खेतमे छी। आ देखियौ, ई छै, एखन पकलैए नहि। एहिबेर खेरही नहि ओना भेल छै। एहि काला काला जे छै, देखियौ, ई तोड़िकऽ हम देखबै छी अपना हाथसँ। ई जे काला काला छै, ई भऽ गेल छै। इएह तोड़ऽ पड़ै छै। आओर आत्मनिर्भर मिथिलामे खेरहीके मूँगके दालि मशहूर छै पूरा दुनिआँमे, आओर ई मिथिलामे जादा एकर होइ छै आ मिथिलाके पहचान छी। आओर ई देखबै, जूम कऽ कऽ करब तऽ अहाँ बहुत किछु देख सकै छियै। देखियौ, बूढ़ी माता एकदम अपना मगनमे खेरही तोड़ि रहल छथिन। नहि, अहाँके इहो होइत रहैया नहि, दुनिया हमरा देख लेत नहि? ठीके होइया, हे सौंसे सौंसे खीरा रे सौंसे चलि जेतै। हँ, तऽ अपना मेहनत केनाइ। दिल्ली बम्बई जाइ छै कमाय लेल आ गारि पढ़ै छै, ए बिहारी, तो नीक लगै छै? ओहिसँ तऽ बढ़िआँ ने 100 रुपैए केना बिकाइ छै एखन एकर खेरही ये? बड़ महग बिकाइ छै। केना बिकाइ छै? 150 के, 130 के किलो। देखियौ, एखन ई 100, 150, 130 के किलो बिका रहल अछि। एहि खेलासँ पाचन क्रिया, शारीरिक बहुत फायदा छै। तैँ आइ सोचलहुँ, ओहि दिन कूड़ी देखेलहुँ, आइ केना तोड़ल जाइ छै से देखाबऽके कोशिश केलहुँ हेँ। ई वीडियो बनबऽ मे रहै छथिन से। देखी तऽ, ई बुढ़वा रहथिन, मुरली के बाबू। मुरली के बाबू। देखियौ, अहाँ सबके आइ खेतसँ देखा रहल छी तोड़ैत। जय मिथिला। आगाँ फेर दोसर वीडियोके साथ हम मिलब। जय मिथिला।